विक्रम सम्वत 2077 सालक आश्विन 2 गते अधिक मास अथवा मलमास प्रारम्भ भऽ रहल अछि। एकर अर्थ ई भेल जे एहि वर्ष गतके हिसाबेँ तऽ आश्विन मास एके बेर हैत, मुदा चान्द्र मासक तिथिक हिसाबेँ आश्विन मास 2 बेर हैत। जँ मलमास नहि पड़ल रहितै तऽ एहि वर्ष शारदीय नवरात्रक लेल जे कलशस्थापन होइत अछि से आश्विन 2 गोटे होइतै, मुदा से नहि भऽ एहि वर्ष कलश स्थापन कातिक 1 गोटे हैत। एहिठाम प्रश्न उठैत अछि जे एना किएक होइत अछि, मलमास किएक पड़ैत अछि, मलमास नहि हैत तऽ की हैत? एहन जिज्ञासा सब स्वाभाविक रूपेँ उठैत रहैत अछि। प्रस्तुत आलेखमे एहि तथ्य सबकेँ स्पष्ट करबाक किछु प्रयास कयल गेल अछि। भूमिका विश्व भरि अनेक प्रकारक संवत्सर प्रचलनमे अछि, जेना विक्रम संवत, शक संवत, बंगला संवत, इस्लामी हिजरी संवत आदि, ईस्वी संवत आदि। लगभग हरेक संवत्सरमे 12टा मास होइत अछि, मुदा मास सबमे दिनक संख्या अलग अलग होइत अछि। ईस्वी सनमे मास सबक दिनक संख्या निश्चित अछि, जेना फरवरी मासमे 3 साल धरि 28 दिन आ प्रत्येक 4 सालमे 29 दिन होइत अछि। सितम्बर, अप्रैल, जून आ नवम्बरमे 30-30 दिन होइत अछि आ बाँकी 7 महीना 31-31 दिनक होइत अछि। विक्रम संवतक मास सबमे दिनक संख्या 29 सँ 32 धरि होइत अछि। की थिक ई सौर मास आ चन्द्रमास? विक्रम संवत, हिजरी संवत आदिकेँ माननिहारक लेल मास 2 प्रकारक होइत अछि, सौर मास आओर दोसर चन्द्रमास। एक सौर मास, एहि मासक सम्बन्ध सूर्यसँ होइत अछि। पृथ्वीक वार्षिक गति अर्थात परिक्रमण रोटेशन के कारणसँ सूर्य विभिन्न राशि दऽ कऽ जाइत प्रतीत होइत अछि। सूर्य एक राशिसँ दोसर राशि धरि जतेक समयावधि व्यतीत करैत अछि ओहि अवधिकेँ एक सौर मास कहल जाइत अछि। राशिक संख्या 12टा अछि, तेँ मासक संख्या सेहो 12 अछि। बैशाखमे मेघ संक्रान्ति होइत अछि, एहिना राशिक क्रमानुसार संक्रान्ति होइत जाइत अछि आ चैतमे मीन संक्रान्ति होइत अछि। एक राशिसँ दोसर राशिक दूरी एक्के तरहक नहि अछि, तेँ मास सबमे दिनक संख्या अलग अलग होइत अछि। 12टा सौर मास अर्थात एक वर्षक मान 365 दिन 6 घंटा 9 मिनट 10.8 सेकेंडक होइत अछि। सामान्यतः 365 दिनक एक वर्ष होइत अछि आ बाँकी रहल लगभग 6 घंटाके समयावधिकेँ 4 वर्ष पर जोड़ि देल जाइत अछि, अर्थात 6 गुने 4 बराबर 24 घंटा बराबर 1 दिन जोड़ि प्रत्येक 4 वर्षमे वर्षक मान 366 दिनक होइत अछि। ईस्वी सनमे फरवरी मासमे एक दिन जोड़ि देल जाइत अछि। एहि 366 दिनक वर्षकेँ अधिक वर्ष लीप ईयर कहल जाइत अछि। दोसर चान्द्र मास, एहि मासक सम्बन्ध चन्द्रमासँ होइत अछि। सूर्य आ चन्द्रमा जाहि दिन एकहि राशि पर रहैत अछि ओहि दिनकेँ अमावस्या कहल जाइत अछि। अमावस्याके दिन सूर्य आ चन्द्रमाक गति अन्तर शून्य अक्षांश होइत अछि। तहिना जाहि दिनमे सूर्य आ चन्द्रमा सोझा सोझी अर्थात 180 डिग्रीके अन्तर पर होइत अछि ओहि दिनके पूर्णिमा कहल जाइत अछि। चन्द्रमाक गति सूर्यसँ प्रायः 13 गुना बेसी अछि। सूर्यमे तऽ गति नहि होइत अछि, मुदा सूर्यक गतिके अर्थ होइ छै सूर्यक सोझासँ राशि सभक गुजरबाक गति। जखन सूर्य आ चन्द्रमाक गतिमे 12 डिग्रीक अन्तर भऽ जाइत अछि तँ एकटा तिथि बनैत अछि। एहि तरहेँ 360 डिग्रीके आकाश मण्डलमे 360 भागा 12 बराबर 30टा तिथि निर्माण होइत अछि। तेँ चान्द्रमासमे 30टा तिथि होइत अछि। चान्द्रमासक प्रकार, चान्द्रमास 2 प्रकारक होइत अछि, क अमान्त मास आओर ख पूर्णिमान्त मास। अमान्त मास, ई मास शुक्ल पक्षक प्रतिपदासँ अमावस्या धरि 30 तिथिक होइत अछि। हिन्दू परम्परामे चान्द्रमासक प्रारम्भ शुक्ल प्रतिपदासँ कृष्ण प्रतिपदा धरि होइत अछि। इएह कारण अछि जे पञ्चाङ्ग सभमे शुक्ल पक्षक प्रतिपदाके लेल 1, पूर्णिमाके लेल 15 आओर कृष्ण पक्षक अन्तिम तिथि अमावस्याके लेल 30 अङ्क अङ्कित रहैत अछि। अमावस्यामे अन्त होयबाक कारणे एहि प्रकारक मासकेँ अमान्त मास कहल जाइत अछि। मिथिलामे अमान्त मासक मान्यता मलमास आरम्भ करबाक समय आदि विशेष परिस्थितिमे होइत अछि। ख पूर्णिमान्त मास सामान्यतः शुक्ल पक्षसँ पक्षक आरम्भ होइतो व्यवहारमे मासक आरम्भ कृष्ण पक्षसँ कयल जाइत अछि। अर्थात कृष्ण पक्षक प्रतिपदासँ चन्द्रमासक आरम्भ आओर आ शुक्ल पक्षक अन्तिम दिन पूर्णिमाक दिन मासक अन्त होइत अछि। पूर्णिमाक दिन अन्त होयबाक कारणे एहि तरहक मासके पूर्णिमान्त मास कहल जाइत अछि। मिथिला क्षेत्रमे सामान्यतः पूर्णिमान्त मासक व्यवहार अछि। की अछि अधिक मास अथवा मलमास नामक औचित्य? चान्द्रमास 29 दिन 31 घटी 50 फल 50 पल 7 विपल 30 प्रतिपलक होइत अछि। एहि कालगणनाके आधार पर एकटा चान्द्र वर्ष 354 अथवा 355 दिनक होइत अछि। एहि प्रकारे सौर वर्षमे रहल 365 अथवा 366 दिनसँ चान्द्र वर्षक दिन संख्या लगभग 11 दिन कम भऽ जाइत अछि। एहिसँ समस्या ई होइत अछि जे प्रत्येक वर्ष सौर वर्ष आ चान्द्र वर्षमे होइत गेल लगभग 11-11 दिनक अन्तरसँ मासक नाममे आ सबसँ बेसी तऽ चान्द्र मासक मोताबिक होइत पाबनि तिहारक समयमे अन्तर होइत जाइत अछि। तेँ चान्द्र मासक हिसाबेँ अन्तर भेल 11 दिनकेँ प्रत्येक 2 वर्षक बाद तेसर वर्षमे जोड़िकऽ एकटा मास दोहरा देल जाइत अछि। एहि दोहरायल गेल मासकेँ अधिक मास कहल जाइत अछि। 2 वर्षक शेष अर्थात मल के रूपमे रहल ई मास मलमास सेहो कहाइत अछि। कहिया होइत अछि मलमास? ऊपर देल गेल तथ्यसँ स्पष्ट भऽ गेल हैत जे प्रत्येक तेसर वर्षमे अधिक मास होइत अछि। सामान्यतः मलमास 32 मास 16 दिनक बाद आबैत अछि। विक्रम संवत 2071 में भादव में, 2073 में अखाड़ में, 2075 में जेठ में मलमास भेल छल आ ई मास सब 2-2 बेर भेल छल। एहि वर्ष 2077 में आश्विन में मलमास अछि आ 2079 में चैत में मलमास हैत। मलमास अर्थात अधिक मास कोन मासमे हैत अर्थात कोन चान्द्रमास 2 बेर आयत ताहि सम्बन्धमे सामान्य गणित ई अछि जे जाहि चान्द्रमासमे सूरजक संक्रान्ति नहि होइत अछि से अधिक मास भऽ जाइत अछि। ई गप पहिनो स्पष्ट भऽ चुकल अछि जे जाहि राशि पर सूर्य सोझा सोझी आबि जाइत अछि ओहि राशिक संक्रान्ति होइत अछि। एहि तरहेँ जाहि चान्द्रमासक शुक्ल प्रतिपदा 1 अंकित तिथि आ कृष्ण प्रतिपदा 30 अंकित तिथिके मध्यमे सूर्य संक्रान्ति नहि होइत अछि ओ मास मलमास होइत अछि। एहि वर्षक आश्विन शुक्ल प्रतिपदा संक्रान्तिक बाद 2 गते आयल अछि आ तकर बादक अमावस्या संक्रान्तिसँ पहिनहि आश्विन 30 गते अछि, तेँ आश्विन मासकेँ मलमास मानल गेल अछि। अधिक मास अथवा मलमासकेँ बोलचालमे मलेमास सेहो कहल जाइ छै। एहिठाम इहो जानि लेनाइ आवश्यक होइछ जे जाहि चान्द्रमासक दुनू पक्षमे सूर्य संक्रान्ति नहि होइ, दुनू पक्षमे सूर्य संक्रान्ति होइत अछि। एक बेर फेर सुनल जाय। एहिठाम इहो जानि लेनाइ आवश्यक होइछ जे जाहि चान्द्रमासक दुनू पक्षमे सूर्य संक्रान्ति होइत अछि तकरा क्षयमास कहल जाइछ। अर्थात ओहन अवस्थामे एकटा मास हेबे नहि करैत अछि। मुदा जाहि वर्षमे 6 मास पड़ैत अछि ओहि वर्षमे 2टा अधिक मास होइत अछि। ज्योतिष विज्ञान अनुसार जहिया कहियो लगभग 141 वर्षक बाद क्षय मास होइ छै ओ 3टा मासमे सँ एकटामे होइत अछि, कार्तिक, अगहन अथवा पूस। ई 3टा मास कहियो अधिक मास अथवा मलमास नहि होइत अछि। बाँकी 9टा मासमे से उपर्युक्त गणना अनुसार अधिक मास होइत अछि। मलमास नहि हैत तऽ की हैत? सौर मास आ चान्द्र मासक समयान्तरक मिलानी अथवा सामञ्जस्य करबाक लेल अधिक मास करबाक विधान अछि। हिन्दू परम्परामे अधिकांश पाबनि तिहार चान्द्र मासक आधारमे होइत अछि। उदाहरणतः छठि पर्व कार्तिक शुक्ल षष्ठीके दिन आ दीपावली कार्तिक कृष्ण अमावस्याके साँझमे होइत अछि। चान्द्रमास आ सौर मासमे दिनक संख्यामे अन्तर होयबाक कारणे सौर मासक हिसाबे प्रत्येक वर्ष पाबनि तिहार 11-11 दिन पाछाँ अर्थात बैकवार्ड्स घुसकैत जाइत अछि। जँ प्रत्येक तेसर वर्ष अधिक मास नहि होय तऽ 10 वर्षक बाद विक्रम सम्वत 2087मे छठि बैसाखमे हैत, जे उचित नहि हैत। तेँ हिन्दू परम्परामे अधिक मासक व्यवस्था अछि, जाहिसँ पाबनि तिहार आ मासक नाममे सेहो समानता रहौ। इस्लामी हिजरी सम्वत सेहो चन्द्रमासक अनुसार चलैत अछि आ पहिल महिना मुहर्रमसँ शुरू होइत 12म महिना जिलहिज धरि 354 अथवा 355 दिनक वर्ष होइत अछि, अर्थात सौर माससँ 11 दिन कम। हिजरी सम्वतमे अधिक मासक व्यवस्था नहि अछि, तेँ इस्लाम धर्मक पाबनि सब प्रत्येक वर्ष 11-11 दिन पाछाँ घुसकैत रहैत अछि। एहि कारणे एहि सम्वतक नवम मास रमजान प्रत्येक वर्ष पाछाँ घुसकैत घुसकैत लगभग 3 वर्षक बाद 1 मास पाछाँ भऽ जाइत अछि। एहिसँ स्पष्ट होइ छै जे मलमास चन्द्रमासेटामे होइत अछि, सौर मासमे नहि। मलमासमे की की नहि करबाक चाही? चन्द्रमासमे होइत आयल पाबनि तिहार अधिक मास अथवा मलमासमे नहि आयोजित होइत अछि, मुदा सौर मासमे आयोजित कार्य सब मलमासोमे होइत अछि। ई मास पूजा, भक्ति, आराधना, तप, जप, योग, ध्यान आदिके लेल सबसँ अधिक महत्वपूर्ण मानल जाइत अछि। कोनो आन देवी देवताके पूजा पाठ एहि मासमे नहि होइत अछि आ कहल जाइत अछि जे एहि मासक सम्पूर्ण स्वामित्व भगवान विष्णु अर्थात पुरुषोत्तम लैत छथि, तेँ मलमासके पुरुषोत्तम मास सेहो कहल जाइत अछि। ई मास भगवानक आराधना आ भक्तिके मास रहैत अछि। एहि मासमे भगवान विष्णुके उपासना कयल जाइत अछि। ई मास उपवास, पूजा पाठ, यज्ञ, हवन, श्रीमद्भागवत महापुराण, श्री विष्णु पुराण आदिके मनन विशेष रूपसँ फलदायी मानल जाइत अछि। अधिक मासक अधिष्ठाता भगवान विष्णु छथि, तेँ पूरे समय भगवान विष्णुक मंत्र सभक जाप विशेष लाभकारी होइत अछि। नित्य संध्या वंदन, नैमित्तिक कर्म सब, तीर्थ स्नान, जात कर्म संस्कार आदि कर्म मलमासोमे कयले जाइत रहैत अछि। मलमासमे बिहारक राजगृह अथवा राजगीरक तीर्थ यात्रा कयल जाइत अछि। मुदा तिलक, मुण्डन, उपनयन, विवाह, वेदारम्भ, समावर्तन, गृह निर्माण, गृह प्रवेश, पोखरि खुनेनाइ, मन्दिर निर्माणारम्भ, प्राण प्रतिष्ठा आदि कार्य मलमासमे त्याज्य होइत अछि। अन्तमे ई बुझि लेनाइ आवश्यक अछि जे सौर मासक लेल मलमास नहि होइत अछि, चान्द्रमासेटाके हिसाबे मलमास होइत अछि, दुनू प्रकारक वर्षक समायोजनक लेल।